नमस्कार। हमर नाम है श्रुति आ हमर चैनलमे अहाँ सबके स्वागत है। अगर अहाँ हमरा आइ पहिल दिन देख रहल छी तऽ हम अहाँके बता दी, हम एकटा ह्यूमन रिसोर्स प्रोफेशनल छी, सिंगापुरमे काज करै छी आ करियर, फूड आ हेल्थ पर वीडियोस बनाबै छी। तऽ अगर अहाँके एहि टॉपिक्स पर इंटरेस्ट है तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करू। तऽ आर्ट्स आ ह्यूमैनिटीजके करियर ऑप्शनके बारेमे तऽ चर्चा हमसब पिछला वीडियोमे केने रहियै। अगर अहाँ ओ नहि देखने छी तऽ अहाँके ओ लिंक डिस्क्रिप्शनमे भेट जायत। आइ हमसब चर्चा करबै कॉमर्स के जे करियर ऑप्शंस छै, ट्रेडिशनल वर्सेस नॉन ट्रेडिशनल। बहुत किछु नया आबि गेलैए जाहिके बारेमे लोकके बेसी जानकारी नहि होइ छै। तऽ चलू देखै छी कोनो ऑप्शंस छै। तऽ देखियौ, हमसब कॉमर्सके बात करबै आ सी ए के बात नहि हेतै, ई तऽ भऽ नहि सकैए। तऽ की सी ए बिना मैथ्सके भऽ सकै छै? जरूर भऽ सकै छै, लेकिन अहाँके ओहिके लेल प्रीलिम सी पी टी के एग्जाम देबऽ पड़त। आ सी ए जखन हमसब सोचै छियै तऽ हमरा सबके दिमागमे हमेशा ई आबै छै जे अपन एगो सी ए फर्म खोलि लैके है या फिर एकटा सी ए अकाउंटेंसी फर्ममे हमरा सबके जॉब करऽके। तऽ नहि, एहिके छोड़ो कऽ बहुत सारा ऑप्शंस छै। अहाँ सब एक्चुअली स्टॉक मार्केटमे काज कऽ सकै छी, अहाँके बैंक्समे एम्प्लॉयमेंट भऽ सकैए, बहुत I T company सब सेहो सी एस के हायर करै छै, आर बिग फोर फर्म्स जे छै, के पी M G, Ernst and young, एहि सबमे सेहो बहुत जॉब अपॉर्चुनिटीज आबै छै सी ए के। तऽ ई एकटा बढ़िआँ ऑप्शन अइ विदाउट मैथ्सके। दोसर जे टॉक्ड अबाउट ऑप्शन छै से छै सी एस के, कम्पनी सेक्रेटरीके। अहाँ सब बिना मैथ्सके सेहो ई कऽ सकै छी आई सी एस I सँ। देखियौ, जेना जेना कम्पनीजमे कॉर्पोरेट गवर्नेंसके डिमांड बढ़ल जा रहल छै, ओना ओना ई पोजिशनके सेहो डिमांड बढ़ल जा रहल छै। सैलरी वाइज सी ए जते सी एस नहि कमाइ छै, लेकिन अहाँ ग्रेजुअली पिकअप कऽ सकै छी अपन करियर पाथमे, लेकिन स्टार्ट करऽ लेल ई बहुत बढ़िआँ ऑप्शन है आ ई बिना मैथ्सके सेहो भऽ सकै छै। अच्छा, तेसर ऑप्शन बहुत जनरल ऑप्शन छै। हमसब जखनो कॉमर्स लै छियै तऽ बी कॉम लै छियै। बी कॉम की बिना मैथ्सके कऽ सकै छै? देखियौ, सब यूनिवर्सिटीज ई परमिट नहि करै छै, सब कॉलेजेसमे अलाउड नहि छै, लेकिन कोनो कोनो कॉलेजमे अहाँ बिना मैथ्सके सेहो बी कॉम कऽ सकै छियै। एकटा कॉलेज जे हमरा पता है से छै निर्मा यूनिवर्सिटी। अहाँ सब ओकरा जरूर चेकआउट करू अगर अहाँके बी कॉम करऽके है तऽ। देखियौ, चौथा ऑप्शन जे छै से बहुत अलाइंड छै जे हमर सबके प्रधानमंत्री जी हमर सबके कहै छथिन, आत्मनिर्भर भारत। तऽ अगर अहाँके ऑन्टरप्रेन्योरशिपमे बहुत इंटरेस्ट अइ तऽ ई ऑप्शन अहाँ ले अइ। अहाँ एकटा एकटा फॉर्मल स्टडी करू, जाहिसँ कि अहाँके एगो जे कम्पनीके हर फैसेट होइ छै ताहिमे अहाँके एक्सपोजर भऽ जायत। ऑन्टरप्रेन्योरशिप कोर्सेज अहाँ एक्चुअली नारसी मुंजीसँ कऽ सकै छी। 3 सालके कोर्स शिवनाथ यूनिवर्सिटीमे सेहो होइ छै। अगर अहाँके पास फुल टाइम कोर्स करऽ या अहाँ ऑलरेडी एकटा ग्रेजुएट छी, अहाँके तैयो किछु आइडियाज चाही एहिमे, तऽ अहाँ एक्चुअली एस पी जैनसँ सर्टिफिकेशन कऽ सकै छी। ओसब 3 महीनाके सर्टिफिकेशन प्रोवाइड करै छै। अच्छा, एकटा आरो बहुत बढ़िआँ इंस्टीट्यूट छै, ई डी I Ahmedabad. अगर अहाँके बैचलर्स केने छी आओर अहाँके मास्टर्स करऽके आओर ऑन्टरप्रेन्योरशिपमे अहाँके इंटरेस्ट अइ तऽ अहाँ जरूर ई डी I अहमदाबादके एक्सप्लोर करू। ओहिमे एकटा पी जी कोर्स होइ छै जे बहुत बहुत बढ़िआँ छै। बहुत लोग ओहिके बहुत तारीफ केलखिन हेँ। ई डी I मे समर कैम्प सेहो होइ छै, 10 दिनके ऑलमोस्ट, जाहिमे अहाँके सेम जे एगो कम्पनीके हर डिपार्टमेंट होइ छै, केना चलाबऽके चाही आ केना कोन डिपार्टमेंटके इंटर डिपेंडेंसीज रहै छै, केना अहाँ कंट्रोल करबै आ केना अहाँ अपन किछु शुरू कऽ कऽ सक्सेसफुल हेबै, ताहिके अहाँके नॉलेज भेटैए। नेक्स्ट करियर ऑप्शन छै मैनेजमेंटके। तऽ अहाँ एक्चुअली अपन पढ़ाइ मैनेजमेंटसँ कऽ सकै छी। अहाँ मुम्बई यूनिवर्सिटीसँ कऽ सकै छी, क्राइस्टसँ कऽ सकै छी। ई सब बहुत बढ़िआँ यूनिवर्सिटीज छै जे मैनेजमेंटके कोर्स कराबै छै। लेकिन अगर अहाँके मास्टर्स सेहो करऽके तऽ अहाँ मैनेजमेंटके नेक्स्ट अहाँ एम बी ए सेहो कऽ सकै छी या फर्दर ऑन अहाँ एकटा फाइनेंसमे स्पेशलाइजेशन लऽ कऽ आगाँ सेहो बढ़ि सकै छी। ई तऽ छलै बहुत कॉमर्स स्पेसिफिक ऑप्शंस। तऽ देखियौ, हमरा सबके ई होइ छै जे अगर हमसब एकटा पढ़ाइ एकटा स्ट्रीममे कऽ लै छियै तऽ हमरा सबके होइ छै कि नेक्स्ट ओहिसँ डिविएट कऽ कऽ हमरा सबके पास कोनो ऑप्शन नहि छै। एहन एकदम नहि होइ छै। एहिके अलावा अगर अहाँ कॉमर्सो स्टूडेंट छी, अगर अहाँ मैथ्स नहि लेने छी, तैयो अहाँके पास आरो बहुत सारा ऑप्शंस अइ, जेनाकि की अहाँ होटल मैनेजमेंटमे पढ़ाइ कऽ सकै छियै? हँ, जरूर कऽ सकै छियै। की अहाँ जर्नलिज्म कऽ सकै छियै? हँ, सेहो बहुत कऽ सकै छियै, बस अहाँके इंग्लिशके कमांड बहुत बढ़िआँ होइके चाही। की अहाँ साइकोलॉजी पढ़ाइ कऽ सकै छियै? हँ, जरूर कऽ सकै छियै। की अहाँ कोनो डिजाइनिंग वला कोर्स कऽ सकै छियै? हँ, सेहो अहाँ कऽ सकै छियै, ओहूमे बहुत ऑप्शंस छै। की अहाँ एडवर्टाइजमेंटमे कोर्स कऽ सकै छियै? हँ, सेहो कऽ सकै छियै, ओहूमे ऑप्शंस छै। तऽ देखियौ, ई वीडियो बनाबऽके हमर दूटा मकसद छलै। पहिल मकसद जे हम अहाँके बताबी कि कॉमर्सके ओ पढ़ाइ बिना मैथ्सके कयल जा सकै छै आ ओहूमे बहुत ऑप्शंस छै जे अखन बडिंग छै, जाहिमे बहुत अपॉर्चुनिटीज छै आ जाहिमे अहाँके नौकरी भेट सकैए। आ दोसर ई छलै जे हम अहाँके ई बताबी जे जखन अहाँ एकटा स्ट्रीमके सिलेक्शन कऽ लै छियै तऽ दुनिया ओतेक खतम नहि भऽ जाइ छै, जीवन ओतेक खतम नहि भऽ जाइ छै। बहुत समय एहन होइ छै जे हमसब चूज किछु करै छियै, लेकिन हमरा सबके बादमे पता चलै छै कि शायदसँ हमसब एहि लए बहुत ज्यादा सुटेबल नहि छी या इंट्रेस्ट ओहिमे नहि यऽ। तऽ इहो छै जे बहुत लोग हेथिन जे कॉमर्स लऽ लेने हेथिन, लेकिन हुनका आब पता चलै छै जे कॉमर्स हुनका बहुत पसन्द नहि आबि रहल छै। तऽ बहुत ऑप्शंस एहनो छै कॉमर्सके बाहर, जेकि डिफरेंट छै, बडिंग छै अखन, जाहिमे अपॉर्चुनिटीज छै जे अहाँ सब सब एक्सप्लोर कऽ सकै छी। अगर अहाँ हमरासँ दोसर सोशल मीडिया चैनल्स पर जुड़ऽ चाहै छी, तऽ ओहिके लिंक हम अपन डिस्क्रिप्शन बॉक्समे देने रहब। अहाँ हमरासँ हमर फेसबुक आ इंस्टाग्राम पर सेहो जुड़ि सकै छी। हम आशा करै छी जे हमर काज अहाँके पसन्द आबि रहल होइ। अगर हमर काज अहाँके पसन्द आबि रहल अइ, तऽ हमर चैनलके आगाँ बढ़ाउ, हमर चैनलके लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करू, ई वीडियोके आगाँ तक पहुँचैयौ। आओर अगर अहाँके जानकारीमे केओ एहन बच्चा छथिन, स्टूडेंट छथिन, जिनका एहि वीडियोसँ लाभ हेतै, तऽ हुनका हमर चैनलके बारेमे जरूर बतैयौ। भेंट हैत अहाँ सबसँ एकटा अगला वीडियोमे, तब तक के लिए नमस्कार।